केकरासँ बतियाइ छियै कनिया मामीसँ? ओ तिला संक्रान्ति एलै ने, गाँवमे रहितियै तऽ मोटरी भेजऽ पड़ितै। हँ हँ, ताहि दुआरे फोन केलकै हन। हम भिनसर नहि उठेने छलियै, पूजा करै छलियै ने, तेँ अहाँ परमे केलकै हन। लैयौ ने, लैयौ, दैए लए एलियै। कहैत हैत हमरा ननदिके दिअ। अहाँ गोर लगलियै? अच्छा, भने गोर लागि गेलै मामीके। हँ भौजी, गोर लागै छी। हँ हँ, की हाल चाल सब छै? नहि, ओ भिनसर नहि उठेलहुँ, पूजा करै छलियै ने ताहि दुआरे। हँ हँ, कहियौ, केहन छै गाँवमे ठण्डी वगैरह? अच्छा, धूप उगल है 2 दिनसँ? चलू, तहन तऽ बढ़िआँ भेल। हँ, कहू कहू, गाँवमे रहितहुँ तऽ एखन तऽ चुड़लाइ मुड़लाइ सभटा भेजऽ पड़ितै अहाँके बना कऽ। अच्छा, तैँ याद केलियै। अच्छा अच्छा, नहि नहि, ओहिठमन हम बना लेबै, अपनेसँ बना लेबै। नहि नहि, ओकर चिन्ता नहि करू ने। दुनू सासु पुतहु छियै ने, दुनू सासु पुतहु मिल कऽ बना लेबै। ओ तऽ बुझै छियै जे गाँवमे रहै छियै तऽ अहाँ भेज दै छियै सभटा। हँ, अरे तऽ किया भेजबै नहि? नैहरसँ तऽ बस मोटरिए लोकके, पाबनि तिहारके तऽ मोटरीके आशा रहै छै। हँ हँ, नहि, पहिने तऽ हमर भैया आबै छलखिन, आब भतीजा आबै छै। तऽ बुझलियै, आब भतीजा आबै छलैया। हँ हँ, एहिबेर नहि छियै ने गाँवमे। हँ, एहिबेर अपनेसँ बना लेबै। अगिला बेर गाँवमे छलियै तऽ पठेने रहियै। हँ, मोन यऽ हमरा भौजी, बिसरबै किया? अरे भौजी, अगर मोटरी पठबै छै ने तऽ ननदि कहियो नहि बिसरै छै। नैहरके मोटरी तऽ नहिए बिसरै छै, आ पाबनि तिहारमे तऽ यादे आबै छै जे हँ, अगिला साल ई आयल छलए, ई आयल छलए। हँ भौजी। हँ, एगो अरबा चाउरवला जे बनेने रहियै। हँ, ओ लाइ ओ केना बनेने छलियै? अच्छा, कंसारमे अरबा चाउरके भुजा कऽ आ जेना मुरहीके बनबै छियै तहिना। हँ, ओ बहुत मतलब छलै मजबूत ज्यादा छलै, कुट कुट ज्यादा छलै, लेकिन ओ बहुत स्वादिष्ट लगै छलै। कनि एगो रहै तिलबा जकाँ अरबा चाउरवला। हँ हँ, एतऽ मुरही तऽ भेटै छै भौजी, मुरही आनि कऽ बना लेबै। हँ हँ, आइए साँझमे बनेबै। हँ, आओर खाली चुड़लाइके घरेमे ओ खपर भुज्जा जकाँ भूजि लै छियै चूड़ाके, किया तऽ कंसार सब तऽ नहि छै एतऽ, बाउल सबके भूजैके तऽ इंतजाम नहि रहै छै ने। तैयो हम अपन चूड़ाके की करै छियै ने, हँ, लोहिया धिपा कऽ खपर भुज्जा कऽ कऽ भूजि लै छियै आ बढ़िआँ बनि जाइ छै। हँ, बहुत बढ़िआँ बनि जाइ छै चुड़लाइ। हँ, अहाँके ननदोइस बिना चुड़लाइके नहि हुनका पाबनि जकाँ लगै छनि। हँ हँ, चुड़लाइ हुनका तऽ बड्ड पियरगर छनि। आ मुरहीवला अहाँके भगिनाके नीक लगैया। ओ गाँवके नहि ने चुड़लाइ देखने छै, तऽ ओकरा ने मुरहिएवला नीक लगै छै बचपनेसँ। हँ, मुरहीवला लाइ तिलबा ईसभ खाइ छै बौआ। हँ, हिनका खाली चाही चुड़लाइयो। बनबै छियै ने, खपर भुजा जकाँ भूजि लै छियै। हँ, आइए साँझमे बनेबै। हमहूँ याद करै छलहुँ हन। अगिला साल भौजी हमरा मोटरी भेज देने छलै, हम गाँवमे रहियै तऽ। हँ हँ भौजी, आओर सब कुशल मंगल बहुत बढ़िआँ यऽ। आओर हमर बाबूके तबियत ठीक भेलनि? ठीक छथिन ने आब? अच्छा। नहि भौजी, हम अगर कलकत्ता आओर एतऽ दिल्ली रहितियै ने तऽ राति भरिके सफर छै, हम ककरो पुछतियै नहि, सीधा बाबू लग पहुँच जैतियै। जखनसँ तबियत खराब सुनलियनि हन तखनसँ कनि मोन एकदम अथी लागैए, जेना किछु नीक नहि लागि रहल है, किछु पाबनि तिहारके किछु बनबैके मोन नहि होइए। अच्छा, ठीक छथिन तहन तऽ कोनो दिक्कत नहि छै। हँ हँ, बात केने छलियनि हन। एखन रोज एक बेरके हम जा बात कऽ लेने छियै तऽ हमरा बढ़िआँ नहि लागैए। हँ, हमरा फोनमे पता नहि की भऽ गेलै हन। हँ, कनि नेटवर्कके दिक्कत भऽ गेलैए। आ नहि, कोनो बात नहि, कनिएके फोनपर कऽ देल करियौ ने तऽ। हँ हँ, कनिआँके फोनपर कऽ देल करियौ। हमर नहि लागै तऽ कनिआँ पर कऽ दियौ। हँ हँ, नहि, उएह बाबूके कहै छलियनि हन जे अहाँके तबियत ठीक नहि यऽ ने, हम अगर कलकत्ता आओर दिल्ली रहितियै ने तऽ हम पुछितहुँ नहि, हम फटाक दे राति भरिके सफर रहै छै, पहुँच जैतियै। लेकिन गुजरातसँ तऽ कनि असगर गेनाइयो आओर दूरके सफर भऽ जाइ छै। कनि ध्यान रखबनि बाबूके। हँ हँ से तऽ बुझै छियै सभगोटे नीकसँ देखभाल कऽ रहलियनि हन तेँ ने बेटी निश्चिन्त रहै छै भौजी। अगर बेटा पुतोहु पोता पोती सभ बढ़िआँसँ अगर ध्यान राखै छै ने तऽ बेटीके निश्चिन्त हुएए पड़ै छै। चिन्ते कऽ कऽ की करतै? नहि बनेबै, लाइ मुरलाइ सब आइ साँझमे बना लै छियै। हँ ओहि दुआरे कनि मोन नहि लागै छलै हन। हँ बाबूके तबियत खराब सुनलियै तऽ मोन नहि लागै छलै। हँ भौजी आओर सब ठीक ठाक यऽ। नहि ई अपने बाहर गेलखिन हन। हँ काज पर गेलखिन हन ने। अच्छा साँझमे आबै छथिन तऽ बात करा दै छी। अच्छा भैया बात करथिन। अच्छा अच्छा। हँ भौजी आओर बौआ बुच्ची सब एम्हर बढ़िआँ अछि। हँ हँ कनिआँ सब सेहो सब बढ़िआँ छथिन। नहि कनिआँके तऽ तिला संक्रान्तिमे बजेने छलखिन हन, माँके फोन आयल छलनि हन हुनका, लेकिन आब अपना सबमे नहि ने पुजायल जाइ छै, हमरा सबमे उत्तरायण नहि ने पुजायल जाइ छै तऽ केना भेज दितियै। एहिठमन सब नवका कपड़ा लत्ता सब पहिरथिन, स्वेटरके सब खरीदा कऽ एतै, नया अखरा सब पहिर लेथिन। हँ भगवान भगवती सबके गोर लागि लेथिन, आशीर्वाद लेथिन नमहरसँ। हँ जे नहि पूजै छथिन हुनका तऽ इएह रहै छै ने, सब भगवान भगवती सबसँ गोर लागि लेलनि, अखरा पहिर कऽ आशीर्वाद लऽ लेलनि आओर अपना ज्येष्ठ श्रेष्ठसँ आशीर्वाद। हँ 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 भौजी। हँ गुजरातमे तऽ सभटा कनि अलग रहै छै, अपना मिथिलाके तऽ विधे व्यवहार सब अलग रहै छै ने। आओर हमरा कोन, हम तऽ अहाँ सबसँ पूछि लै छियै आओर जते जानकारी यऽ ओते करै छियै, आ जे नहि रहैए से अहाँ सबसँ पूछि लै छियै। ओना तऽ हमरा ई सब पते यऽ, अपने केने छियै तऽ बुझल यऽ ने। हँ भौजी आओर सब ठीक यऽ। हँ हँ ठीक छै भौजी, राखै छी, कनि बाबूके ध्यान रखबै। हँ हँ गोर लागै छी। Bye bye.